सरस्वती स्कूल एकटा की होइ कि निमन चीजके लग अगल बगलमे रहबी तऽ ओकर पॉजिटिव एनर्जी सब वाइब्रेशन जाइ छै ने। सरस्वती स्कूल एते बड़का ऐतिहासिक है आ ओकर ओकरा धाराशाही कह के बिहान दसो गोटा स्कूल बना देबै, ओहिसँ जनकपुरके गरिमा नहि एतै। एहि लागि बढ़तै। एहि लागि कहलियै कि जेना हमरा न्यूयॉर्क स्टेट असेंबली से हमरा मतलब सम्मानित छी, सेक्रेटरी जनरल सम्मानित छी, तऽ न्यूयॉर्क स्टेट असेंबलीमे या न्यूयॉर्क सिटीके साइटेशनमे देखबै की कहै छै, कोनो देश या कोनो शहर कते महान है एहि बात पर निर्भर करै छै कि ओहि कते संख्यामे मतलब ओहि के लोक है जेकि प्रोफेशनल अचीवमेंट एक्स्ट्राऑर्डिनरी कैले होय है कि ना, समाज के काम के लागि एक्स्ट्राऑर्डिनरी सपोर्ट कैले होय आ एकटा जैसे निमन सिटीजन के रूप में उदाहरणीय काम सब कैले होय, तब वो उतने महान है। जी, जी। जहिया अहाँ कहबै हमही बड़का छी, एक कोइ छी, दू कोइ छी, चारि कोइ, एक मतलब उ देश उ शहर निमन। ओ इनार के बैंक जकाँ भऽ जायत जे दुनिया मने एतबे टा के छी। हाँ, यदि अहाँ कोई बहुते कोई निमन लोग है तो एक मतलब ई शहर निमन, जे देश के बहुते कोई बड़का बड़का लोग है, बड़का हेतै तऽ बड़का के इंडिकेटर कथी, प्रोफेशनल अचीवमेंट है कि ना, अपना एरिया में निमन सिटीजन, एग्जाम्पलरी सिटीजन अहाँ बन के देखाओ है कि ना, आ निमन सोशल काम के देखियो। सोशल काम के मतलब कि गरीब तबका पिछड़ा वर्ग के मौका दियो अहाँके, से वाला बात है कि ना। तऽ एहि किसिम से तै से मनमे एकटा की भेल कि जहिया हम पढ़ली ताहि जगह विद्यार्थीके इंस्पायर करू। तऽ हमसब जेना सरस्वती स्कूलमे ओहि सिलसिलामे जे टॉयलेट बनबेली, ताहिके बादमे हमसब चाहली कि ओहिमे एकर बिल्डिंग जे पूरा जे धाराशाही भेल है तकरा बदलामे नया बिल्डिंग बनाउ। तऽ ओहि अनुसार हमसब जे है से हमरो सबके अलमुनाई छै डॉक्टर रमेश सिंह जी, हुनको लए अप्रोच केलियै। एहिके बादमे जे है से सुरेश राज शर्मा जी हमसब जाके कहलियै अहूँ ठाम अलमुनाई छी आ ओते बड़का ऐतिहासिक स्कूलके एकर एहन अवस्था है, तऽ एकटा बहुत दू तल्ली बिल्डिंग सिंगल अथी वाला अहाँके बनलै अगाडि फुलबरिया ब्लॉकके, तऽ ओहि अनुसार मन्दिरके जीर्णोद्धार सब भेलै। तऽ हमसब चाहि रहल छी कि जाहि जगह से सुविधा लेके हमसब चलि गेली ओहो जगहके मान मर्यादा रहैके चाही।